फेसबुक पर में भूकंप एलै। अहाँ अगर फेसबुक के भूकंप के कोनो मोजर छै? अहाँ तऽ आओर फेसबुक या भूकंप लऽ कऽ अहाँ बैस गेलहुँ हन। ओहिमे अहीं केओ लिखैत रहै छै? के लिखल के ककर पोस्ट देख लेलियै जे फेसबुक पर भूकंप एलै? ककर पोस्ट की देखलियै? छलखिन हेँ, कवि छलखिन हेँ, बहुत नामी कवि छलखिन हेँ, और ओ जे छथि अहाँके प्रवीण भैया, हुनकर पोस्ट देखलियनि हेँ। ओ तऽ नहि झूठ लिखथिन। तऽ ई हुनका कोनो काम नाम भेटै छनि, किछो लिख कऽ लोकके पगलबैत रहै छै। हुनकर पोस्ट के कोनो एते मोजर नहि छै, एते हुनका जे छै से अनेरो अहाँ सीरियसली किछु से किछु टाइम पास कऽ कऽ किछु लिख दै छथिन लोक। अब से जे से लिखै छथिन, लेकिन ई भूकंप वाला बात झूठ नहि छलै। हमरा ओतऽ भूकंप आबै छै तऽ अहाँके अहिना जे छै से होइत रहैया जे झूठे के आयल है। एहिमे हमरा ओतऽ भूकंप एलै, अहाँ ओतऽ भूकंप एलै, एहिसँ कोन मतलब छै? लेकिन ई हमरा ओतऽ कतऽ एलै भूकंप जे अहाँ कहि रहल छियै हमरा ओतऽ भूकंप एलै? नेपाल मे एलैया, आओर कतऽ एतै? और अहाँ हमरा बतेबो नहि केलहुँ। आन घड़ी अहाँके हमेशा जे छै से फेसबुके पर अहाँ बैसल रहै छी शेषनाग जकाँ, भरि दिन अहाँके हाथमे फोन रहैया, लेकिन अखन अहाँके जे छै से एते बड़का भूकंप एलै से हमरा बतायल नहि भेल। अरे, नेपाल में भूकंप एलै तऽ एहि लए एते किए? नेपाल में ओहने वातावरण छै, अबिते रहै छै भूकंप। कोनो तेहन भूकंप तऽ नहि एलै जे कतौ हमहूँ देखती। हमरा तऽ नहि कतौ किछु देखा रहल अछि। हमरा ओतऽ भूकंप आबै छै ने तऽ अहाँके अहिना जे छै से रिएक्शन रहैया, या जे कनि दरभंगा मे एक रत्ती किछु पातो जे हिल जैते ने। पिछला बेर आयल रहै ने भूकंप दरभंगा मे, कते माथा खेने रही हमर। फोन करियौ, पुछियौ सब ठीक छै कि नहि, ककरो किछु भेलै कि नहि, घर खसलै कि नहि, की भेलै नहि भेलै। एतऽ अहाँके झूठे बुझा रहल है, नहि?